अरे कक जाइ छी पुतोह के विदागरी, हमर नीक लगतै अंगना। अरे पुतोह बिना सुना छलै अंगना, हमर नीक लगतै अंगना। अरे नीक लगतै अंगना, हमर ठीक लगतै अंगना, हमर नीक लगतै अंगना। अरे कक जाइ छी पुतोह के विदागरी, हो हमर नीक लगतै अंगना। कनिया। हाँ बाबूजी। अरे हम तऽ कहलियै जे अहाँके सवारी कऽ दितियै का आय, आ केहन चिकन जे बस में दुनू आदमी बैठ कऽ जैती, लेकिन अहाँ कहलियै नहि जे बाबूजी सटे कोट बढ़िआँ रहतै का, पैदल पैदल चलू। कथी गाड़ी घोड़ा के जैथिन पैसा दिए, आई चोर चाँद सब दने चलि जेबै ने तऽ नीक रहतै, कोइ देखबो नहि करतै, पहुँचियो जेबै, शॉर्टकट रास्ता भेलै ई सब। आओर ओनाहिते लोक एहि दने कोइ अबै छै जाइ छै बहुत कम। तऽ तें दुआरे अहीं दुआरे हम जे खलिया पैरे पैदले पैदल चलि जेबै का, एक पेरिया रास्ता धऽ कऽ, नहीं तऽ हम तऽ यहाँ के जे बस में बैठा कऽ लऽ चलतहुँ। नहीं नहीं बाबूजी, कनी मनी इंसान के चलहु के चाही। बेटा हमर कहलकै जे बाबू जा विदागरी करा कऽ पुतहु के लऽ आबऽ। आइ ओ बीकानेर में न रहै है हमर बेटा। हाँ, हाँ। पापड़ फैक्ट्री में। हाँ। आइ तऽ ओकरा फुर्सत नहीं भेटै है का। तऽ कहलियै जे ठीक है बौआ, हम जाइ छियौ का पुतहु के आ तोरा कनिया के विदागरी करा कऽ हम लऽ अबै छियौ। हाँ, ठीक छै बाबू। आब जे हे, आब जे हमरा घर पर अहाँ जेबै, हाँ। तऽ हमरा नीक निकुत बना बना कऽ खुआएब, दालि भात तरकारी तरुआ बघरुआ सब। हाँ ठीक छै बाबूजी, आइ। जे खैथिन हम हिनका से बना कऽ खियेबनि। कैला टेंशन कते करै दिन छथिन? से हमर जी कौलेट में छाल कऽ आइ जे घर पर कोई बना कऽ हमरा खुआएत, आइ जे हम बढ़िआँ जकाँ खायब आ आराम करब। हेलो। हाँ चलथिन ना बाबूजी। केकर फोन आबि गेलै? नहीं नहीं, वो हमर भाई मिस कॉल मारै छै, पहुँचली कि नहीं, चलथिन ना। बुझियौ। की भेलन बाबूजी? ये कनिया, ये पेटे ममोर दऽ रहल हँ, जेना मन होइया कि हम दिशा फिरतती। आइ। अच्छा ठीक है तऽ। अच्छा ठीक है, ठीक है, कनी कनी कहे तऽ बैठो, बुझली? हाँ। हम दिशा फिरने अबै छी का। तऽ जल्दी अयथिन बाबूजी, हमरा डर लगैया सुनसान रास्ता में। एकाएक ई दिशा हमरा लागि गेल का। अच्छा ठीक छै, जैथिन। अबै छी, एतै बैसल ठंडा में। हाँ हाँ तऽ जैथिन ने, तऽ हमहूँ तऽ इहे चाहै छलियै। देखी इहे कहै छै भगवान, कते अच्छा हमरा मौका लगा देलखिन। हम बहाना कऽ कऽ जाय वाला छलियै, लेकिन नहि, बुढ़बे के लागि गेलै। हेलो। हेलो। कतऽ छी? अहीं के पाछू में छी, एम्हर देखियौ ने, एम्हर। हमरा पाछू में? हाँ। कतऽ? एम्हर देखियौ ने। बुझी ठीक छै, अहाँ के ससुर कतऽ या? बुढ़वा के झाड़ा लागि गेलै, जे गेलै झाड़ा फिरे, जल्दी आबू ने तऽ। ओ से बात छै। हमर जानू। छोड़ू, अभी टाइम नहीं। I love you to to. अरे भागो पहले यहाँ से, तब I love you to to, अब फुफू करब। कतऽ भागबै? कतऽ बैग भागबै? चाहिए कि छोड़ दिए? हैं? बैग छोड़ दिए? अरे बैग छोड़ू ना, बैग साथी करबै। बुढ़वा के लिए दिशा फिरेला। सुनू ना। हाँ। एतऽ से चलू, हाँ। आ कतौ नुका रहै छी, आ तकर बाद कतौ भागै के प्लान बनायब। किया तऽ हर बार हर कोनो प्लान कतौ फोनो तोनो नहीं, निकलि नहीं, तो कतौ चलू ना, कहीं कतौ अशांति जगह में बैठ के तब ना विचारबै। पता है, हाँ। अहाँ से हम अहाँ से नहीं मिलै छी तऽ हमरा नीके नहीं लगैत रहैया। उ सब बात बुझलियै, लेकिन पहिले भागे के व्यवस्था करू। अहाँ के ससुर आबि के जे है से विदागरी करबै लए आबि गेलै, हमर दिमाग खराब भऽ गेल। चलू, और चलू। बात सुनू ना, हाँ। चलू एम्हरे, एम्हरे चलू। पानी कतऽ ढूंढियै? भऽ गेलै आब। आब पानी कतऽ ढूंढती हम, कतऽ ढूंढती? कते ने खुआ देलक हमरा कनियाके लहिरामे जे बुझियौ पेट गरम भऽ गेल छलक, दर्द उठि गेल रहए पेटमे। आब दिशा दगन कऽ कनिया मिंड आब जे है मिजाज फ्री भऽ गेलै। आब तऽ बुझियौ एक कोस होतै मात्रे, आब दुनू ससुर पुतहु जे है सीधे चलि जेबै, हरहरायल हरहरायल चलि जेबै। पुतहु हमर बैसल होतै ठंडामे इंतजारीमे, जब एतै तब एतै। कनिया जा, बैग एतऽ छोड़ि देलकै आ हमर पुतहु कतऽ गेलै? या कहाँ गेलियै? या संतोलापुर वाली। बुझियौ बुझाइ है पुतहु हमर दिशा रंगल करै गेलै। हाँ, किया के बैठल बैठल जे ओकरा बेचारीके निकास बाई लागि गेल होतै, तें दुआरे गेल होतै। अबे दियौ, अबे दियौ। तब तक हम एते पर आराम करै छी। आहा, सतनाम श्यामो, सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। आइ अपने एते बेचारी उठा लेतै हमरा। बुझियौ, अरे हम कते देर सुति रहलियै। आइ बुझक बाहर कतऽ से कतऽ चलि गेलै। आइ हमर पुतहुआ एखन तक नहि एलै, नहि जानि कतऽ गेलै से नहि जानि। या कहाँ गेलियै समतोलापुर वाली, कोन जंगल में चलि गेलै से नहि जानि। आइ कतऽ कतऽ हम ढूंढियै। या समतोलापुर वाली छियै। बाप रे बाप, जनाना वाला बात है का, आ दिन समय खराब है। ई कखनी गेलै एखन तक हमर पुतहु घुमि कऽ नहि एलै का। कहीं हमरा पुतहु संगे ओहन तोहन बात नहि भऽ जाय, ओहन तोहन बात नहि भऽ जाय। या कहाँ गेलियै या समतोलापुर वाली। बुझाइ है, बुझाइ घुमि कऽ लैहर फेर फेर तऽ नहि चलि गेलै। आइ बुझाइ लैहर गेलै हर, आकि कतहु भागि गेलै से समझमे नहि आ रहल। बाप रे बाप, दिन समय खराब है का। आइ अगर कुछो भय तऽ हमरा पुतहुके संगे एहन तोहन, तऽ हम बेटा की जवाब देबै का। बुझाइ हमर पुतहुआ लैहर तऽ नहि घुमि कऽ भागि गेलै। आइ जाकऽ पूछे पड़तै, पूछे पड़तै ओकरा भौजाइ से, आखिर एना किया भेलै का, किया भेलै एना। आइ बुझियौ, जब जाहीके छलै लैहर तऽ हमरा कहिती के आइ जे बाबूजी हम लैहर जाइ छी, कनियाके लैहर जाकऽ देखै छियै का, कहीं ओतऽ पहुँच गेल होतै। आइ बुझियौ, बिना पुछले कहाँ से कहाँ फिरार भऽ जाइ का। आइ हमरा अनेसा भऽ गेल कि नहि भऽ गेल। आइ ओ जनाना वाला बात है का, अगर कुछो भऽ जेतै तऽ हमरा जवाबदेही होतै कि नहि। आइ कनिया छियै या कनिया, ये हमर पुतहु के भौजाइ। बाबूजी की भेलन? कहलियै कि ननद हिनकर एलन हन तऽ परू है अइला के लाती तऽ हम विदाई करा के पठा देलियै ना। आ तऽ नहि आयल हन ननद अहाँके? नहि। बाप रे बाप, है की भेलन? हम कहै छलियै जे कहीं फिरार भऽ गेलै, कतहु भागि गेलै, उएह बात तऽ भऽ गेलै ये। बाबूजी की भेलन? किया कनी छन? या कनिया, या कनिया, या बाटी कन विदागरी करा के लऽ छलियै ये। रास्ता में हमरा झाड़ा लागि गेलै बुझलियै। हाँ। गेलियै झाड़ा फिरे आ तखने जे है बुझाय पुतहुआ कहाँ ने कहाँ भागि गेल। गई माँ ये कतऽ चलि गेली दाई? हाँ, हम कहलियै लैयर घुमि कऽ आयल होतै, लेकिन एतऽ ऊपर नहि है। बाबूजी किडनैप उडनैप कऽ देलकै क्यों किया? ये कनिया, ये हमरा अंदेशा बुझा रहल ये। ये बेटा के की जवाब हम देबै ये? बुझा हमरा लगे जेना गुंडा उंडा पकड़ के लऽ गेलै दाई के। दैबा ओ दैबा, कहलहुँ कि चलू ना देखै छी खोजि कऽ आखिर कतऽ गेलै का। ठीक छै, हम घर लगा दै छी, घर लगा दै छी। बाप रे बाप, नहीं जाए ना हमरा पूरा संगे की बात। बाबूजी के दया के दया की भेलै नहि भेलै हमरा दाई के। दैबा हो दैबा।